और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। जा कन्या छोड़ सब को लेते बउआ चमेली छोड़ नहीं भ गेले दीदी कनके दूरा है बात कर के है छोड़ नहीं क्या तब बैठ। कौन बात कहलियो ग जब बम बम एहने रहते सब दिन। दीदी ककरो एहन मन होता है जे घर वाला एहने रहते हमार जे भेलै से त भइया गेल है। मुदा एगो बात कहता तू कोनो डॉक्टर से बात कइने छा कि नहीं ओकर इलाज करेबा कि नहीं? ये दीदी डॉक्टर से तो बात केना छा, डॉक्टरो बहुते बढ़िया है लेकिन डॉक्टर कहलकै कथी 5 लाख टका खर्चा होते तब बढ़िया जगह ई ठीक होते। तो हमरा हाथ में तो पैसा कौड़ी नहीं है जो ओकर इलाज करेबै। ढौआ द्वारे रुकल छ। हाँ। ढौआ द्वारे आ ई संपत्ति है या खेत है जे कथी लागी अगर बत्ती देखैबा आइ घरे वाला नहीं रहतै त कथी करबा ई सब लक ई सब बेच 1-2 कट्ठा हटाबू पर त हटाब या जान रहते हमरा भतीजा के त ओइसा दोबर तेबर कीन लेतै। हमरा नाम पर रहते त न बेच लेबै दीदी। ई जगह जमीन त सबटा फ्रूटी के नाम पर है। फ्रूटी के नाम पर है? हाँ। तू नहीं बात बुझै छ फ्रूटी के नाम पर जमीन अखन नहीं भेल है, कागज सब ओहने देखावट ओहने राखल है। हम जे कहै छियै से बात बुझ जा। ई केना भेल? फ्रूटी त हमरा कहै छलै सबटा जगह जमीन हमरा नाम पर है। हे कनिया ऊ तोरा ल झूठ बजै छलो, ऊ एहन नगिनिया छलै जेकरा बीख नहीं माने ढोरिया सांप छलो, ऊ झूठे के फुफकार मारै छलो। एगो बात कहता हमर भैया भौजी घर में छिते नहीं छलै के ओकरा नाम पर क देतै के क देतै? दिमाग नहीं छ। सही बात कहै छी अहाँ ये दीदी, लेकिन हम एहि सबके बारे में बेसी नहीं बुझै छियै ना, तो हमर मन जो सबटा जगह जमीन फ्रूटिए के नाम पर है। हे आब दिमाग लगाब, दराज में है जमीन के कागज आ ऊ निकालै छी लेकिन ताला है लागल है कनिया। ताला लागल त कथी भेलै दीदी? तोड़ि दै छी ने त ताला के, कम से कम एकर इलाज त भ जेतै ने। ताला तोड़ि क आ काम निकालै छी। ठीके बात कहला। ठीक है दीदी अहाँ जाके निकालू ताले हम आधा अंगना बाहर न वो बाहर लै छी। तोरा त अंगने घर पर पड़ल छा तू आइ चल पहिने ई काम करै छी अकेले हमरा होते टूटल ताला दुनू सास पुतोह मिल क आ तोड़ै छी। चल अच्छा ठीक है दीदी चलू तो पहले वह काम कर लै छी। चलो न ताला के लोरही लेने आबा। चल हमरा दुकान पर फोफा आ जिलेबी कीन दिए। तू कथी धिया पुता जन जिद करत रहै छ। ए सर सर बेसी ना काट देबै ने। राक्षस राक्षस ये पोठिया एना केना बजै छै हमर भैया पर? ए तू चुप। ये सर वजह से आ बिजली हमरा से दूर भेलिया, ये हरामी के वजह से सार के तुम छोड़बै ना। यौ हम भैया के भाभी के केना काट दै छै अहाँ? अहाँ के तते मारे हमर भैया भौजी तैयो केना ना करै छियै? तू चुप, हमरा दुनू के बीच में तू बोल नहीं सकी छ। ई सार के कुछ अब ए हट सार के राजन यौ दिमाग खराब अहाँ के। हमला न मारा, हमरा छोड़ दे, हम कभी के लिए तोरा तोरा हम छोड़ दियो। तोरा ताई हमरा से हम राजो नहीं बचाव सकतो। तोरा आए पूरे हम माइरे देबो, साफे कर देबो, बुझले? माय के my हमर भैया के तो मार देते, हमरा तो घर जाके कह पड़ते। बुझले? बिजली छोड़ के चल, बिजली छोड़ के चल। माय के मार देख हमर भैया के कोरही बा। सार तू मर जो आ जो भाग मारलो वो तो ही तू बिजली से भेंट करिए, बुझले? My my गाय भाभी बाहर निकलू ना यार। कथी भेल बौआ? माय के बम बम भैया के मार देलको, बेहोश कर देने हो। मार देने छै? हां के गई? के मार दिया? कहां? ओए ला के मार दिया? कतो ये दीदी गई माया ना चल रे। भैया ना जल्दी कर यार के मार देगी ना। बम बम यो बम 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 यो पोठिया है का है? पोठिया है का बुआ? कनिया चुप ना, पोठिया के छोड़ ना, बौआ के सांस चले है, ले चलो हॉस्पिटल। आओ दीदी ओकरा त हम बाद में देख लेबै। चलू जल्दी लऽ के दीदी। हो हम बाहर आयल छी, कनी बात बुझा ना हमर तू। हो कोन दिमाग से हमर त एजो नहीं भेल है अभी। तू एना कर, तू लड़ा बुझला कि नहीं? जते जे करऽ पड़ते हम से करबे। 5 करोड़ लगे 1 करोड़ लगे, हम तोरा तोरा फुल सपोर्ट में छे तोरा हम ने। आ एगो बात कहै छै भैया, अपना सिटी के उपमेयर है ने, ओहि सार के जल्द से जल्द साइड करा आ तू खा रहबा। एहि बेर तोरा हम जीतेबा। हाँ तू टेंशन कुछो के नहीं ला भैया, हमरा विश्वास नहीं करता, बिक्की पे तो नहीं विश्वास करे छा तू। हो तू जे करबा जैला हम खार भऽ जेबा ने तोरे वोट होता, तू खाली खार हो भैया, अतनी कहै छियै हम। आय हम बहुते खुश छियै। उ सार बम बम के भेज देली हम भगवान ल। आ भगवान ल भेज देली त आप करती करते बिजली केकरा ल जैतै? कोई त नहीं आवे एकरा ई दुनिया में, घूम के हमरे ल अयतै। हमरा ल जे अयलै नै तब त हम तो ओकरा जरे बियाहे क लेबै। जे हम सोचने छली ने आ उ सपना हमरा पूरा हो। बिजली बिना ई घर अंगना पूरे सुना सुना लगी। उ जे चलेते ने त ई घर अंगना में जोर चल, तब ई घर द्वार बढ़िया लगते। देखे छी बिजली आप कहिया हमरा लग घूम के अयते। बाप रे बा, रे कोई इंजीनियर बनै छै, कोई डॉक्टर बनै छै आ कोई मास्टर बनै छै, मुदा हम बाप रे बा, हमरा जे तू भगवान एहन गुण देने छा, हाथ के रेखा पढ़वला एकरा सब के भविष्य हम बतबै छी। बाप रे बा, कतऽ जाउ? हाँ बहुत नीक टोल छै, अही अगिर कोनो ने कोनो जजमान के हाथ टरकावऽ पड़लै आ नहियो नहियो तऽ 5000 के कमाई आई भइए जेतै। सीताराम सीताराम। बाप रे बाप। हाँ जजमान, आयो जजमान, हमरा बुझाइया घरे नहीं आ तौरी के, हमर फर्स्टे घर बनही खराब भ गेल। कोनो बात नहीं, दोसर घर देखबै हम। सीताराम, जे नहीं कराबे से भगवान। सार नहीं तो ई काम मर्दावा के, ई काम मौगी के बाहर उहार वाला आय हम बाहर छी। कथी करू नहीं करू कुछ समझ में नहीं अभी हमरा। सार हमर किस्मते बिगड़ल। आइ जे बिजली जोर हमर शादी भ गेल रहिते त ई सब हमरा करऽ पड़ते, बाहर पड़ते आय, उ तो अपने बाहरते। की करबे, आइ नहीं काल्हि फेर बिजली तो हमर होबे करते, ताले अपने से बाहर ले छी, दुख काटि ले छी। सीताराम सीताराम। यो जजमान यो ई काज अहाँ के अहाँ घर में कनिया नहीं है? पंडित जी कनिया जे घर में रहते तो कथी हमरा शौक लागल है झाड़ू पकड़ के अपने से अगना बहारती है आय कि हमर कनिया बहारते तोरी के रे पूरा दुनिया के विवाह हम करबै छी। हम कहलहुं हमरा ला संपर्क कर चाही नै भ जेतै बियाह की। पंडित जी हमर बियाह भ जेतै कनी देखियो त हमर हाथ हमरा नसीब में के है। पैसो जाओ बैठिए। हां आव बाप रे बाप मुदा दक्षिणा लगै छै। यो पंडित जी अहाँ के जे चाही से हम देब, पहिने हमर हाथ देखू न हमर भविष्य में केना से। बाप रे जजमान तलगर मिल गेलै दै छी चाइप के लाउ न हाथ। बाप रे बाप कथी भेल जजमान? रे हां त विवाहित कन्या से प्रेम करै छियै। करै छी करै छी हम प्रेम करै छियै मुदा नसीब नहीं है। कथी जे मन हो से हम बजै छियै उ हमरा नसीब में ना है। हमरा नसीब में उ नहीं रहती ना तो ई दुनिया के हम तहस नहस कर देबे बुझलियै? जजमान हम खिसिया गेलहुँ हँ जे हाथ में रहते से ने हम कहबै। कथी बिजली हमरा हाथ में ना है हमरा रेखा में ना है। अब केना उ रेखा में रहते आ केना हमरा जोरे बियाह करती ने वो अब तू बनो बुझले? यो महाराज तोरी के कोन जजमान से पाला पड़ल भगवान रेखा बना के दे कि हम लिख दे छी अहाँ के हाथ में। रे भगवान के लिखल है वो। भगवान के बात तू छोड़ लेकिन तू छी पंडित जी ने आब ओकर रेखा तू हमरा हाथ में बनो केना ओकरा जोरे बियाह होते ने से आप तू कर बुझले? जजमान हम अहाँ के पंडित जी के प्रणाम करै छी हमरा जाय दियौ कम फेरे में हम पड़ गेलै दादा ए पंडित जी अइले हा तू अपना मन से लेकिन अइया से जेबे ने हमरा मन से बुझलिए? अब तोरा जते पैसा लिया पड़तो ने हम दै लागी तैयार छु लेकिन हमरा हाथ में ओकर रेखा बनो बुझलिए? पैसा नहीं चाहिए पैसा हमरा बाप रे बाप हमरा जाय दिया। कत्ता अब तोरा कत्तो नहीं जाय पड़तो पहिने तू हमर रेखा बनो हाथ में आ तब जत मन हो तब ओत तू चल जाए बुझले? अरे तोरी के हम ब्रह्मा जी की भी सुनू जे हम रेखा बनाए अपने के। तो तू तू कला कली थी हाथ के बिजली न हाथ में। अरे तोरी के कोनी बिजली। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।